सब गोरा गुरु के गोर लगही, प्रणाम करही। प्रणाम करही। प्रणाम देखिए, करै छै। ई नहीं है जरूरी जे पूजा पाठ करे ला लोग मंदिरे जाए। मन खुशी कऽ के अपना घर में पूजा करही, वो सबसे बड़का धर्म है। हाँ हाँ नहीं, बड़का जेठका के बाऊ माई के सेवा करही, सास ससुर के सेवा करही, धो धिया पुता के खाए पीवा ला दही, बच्चो नमहर होती तो शिक्षा होते, शिव गुरु भगवान ओकरा जे है से बुद्धि ज्ञान देती तऽ तोरो माया दान करतौ। तऽ ले ना, तऽ शुरू शुरू में जे कहै है जाग जाग महादेव से तऽ भइए गेल। भऽ गेल छै। हँ, एगो गीत जाय दे। अच्छा होइ छै गुरु बहिना, हम प्रणाम करै छियै गुरु बाबाके, हम प्रणाम करै छियै। एकटा भजन हम छोट मोट से की कहै छै दुखे समस्यावला शिष्यके हाँ, हाँ। एकटा हम कनिएटा दुइ शब्दके हम गाबि दै छी। गाबि दे, गाबि दे। हे शिव गुरु, अहाँ गुरु हम शिष्य, हमरा प्रणाम करिए, सब ने दया करिए शिव गुरु, सब ने दया करिए, बाल बच्चाके रक्षा करिए। हम प्रणाम करै छी, हमर प्रणाम स्वीकार कर, स्वीकार कर प्रभु। धन धन मिथिला नगरिया की मानव जन्म लेल हे। धन मिथिला नगरिया नव जनम भेल हे। धन धन मिथिला नगरिया की मानव जन्म लेल हे। धन धन मिथिला नगरिया की मानव जनम लेला हे। हे बहिना, हे बहिना, करी लियो गुरु के भजनिया की शिव गुरु दया कर कहे। ये बहिना, करे लहो गुरु के भजन माँ के गुरु जी दया करतौ हे रे। बहिना, करी लियो गुरु के भजनिया के शिव गुरु दया करता है। ये बहिना, करे लिया गुरु के भजनिया की शिवा गुरु दया करता है। धन धन मिथिला नगरिया की मानव जन्म लेल हे। धन धन मिथिला नगरिया के मानव जन्म लेला रे। हे बहिना, करी लियो शिव के भजनिया के शिव गुरु दया करता है। ये बहिना, करे लिया शिव के भजन माँ की शिवा गुरु दया करता है। ज्ञान के दीप जलाए लियो गुरु के मनाए लियो हे। ज्ञान के दीप जलाए लियो गुरु के मनाए लियो हे। ज्ञान के दीप जलाए लियो गुरु के मनाए लियो हे। ज्ञान के दीप जलाए लियो गुरु के मनाए लियो हे। बहिना, हे गना करी लियो गुरु के भजनिया के शिव गुरु दया करता हे है। बहिना, करे लियो गुरु के भजनिया के शिवा गुरु दया करता ये है। बहिना, करी लियो गुरु के भजनिया के शिव गुरु दर्शन देता है। हे बहिना, करे लियो गुरु के भजनिया के शिवा गुरु दर्शन देता ये है। बहिना, करी लियो गुरु के भजनिया के शिव गुरु दर्शन देता है। हे बहिना, करे लियो गुरु के भजनिया के शिवा गुरु दर्शन देता है। जय हो गुरु बहिन, बड नीक गीत गेलखिन। आ एहिना होइए गीत नाद में, गीत के कोनो ठेका के भौजी। हाँ, एगो छोटका अहूँ कही। डमरू बजाबू ने यौ शिव गुरु डमरू बजाबू ने डमरू बजाबू ने यौ शिव गुरु डमरू बजाबू ने यहाँ किसी से सब यास लगेले यहाँ किसी से सब आस लगेले डमरू बजाबू ने यौ शिव गुरु डमरू बजाबू ने आ डमरू बजाबू ने यौ शिव गुरु डमरू बजाबू ने पहिने विदामे दाया मंगै छी दोसरा विदामे चर्चा करै छी डमरू बजाबू ने डमरू बजाबू ने यौ शिवा गुरु डमरू बजाबू ने हे, कते निमन ई भक्ति पर होइ छलै नाचक के मन आ सब गोरा एहने एहने गीत गबै तऽ भोला बाबा प्रसन्न होइ छै होइ छै हँ हमहूँ सब गबै छलियै या बहुते गीत गबै छलियै या हँ लेकिन आब तऽ समय साल जे होइ छै देखबे करी सबके बकरी पठने जाइके गाय भैंसी में जाइके जाइके छै, हँ। फुर्सत तऽ हेबे आ गर्मी कते है आ गर्मी आँय? देखै छी बाप रे बाप मन होइए घुरबे लागी गिर पड़ब तऽ गर्मियो केना कते छै होय? जे हँ। लिए तऽ लिए अहीठिन आब विश्राम कर दियौ विश्राम कऽ दही आ एगो कथी कहै एगो हम कहि दै छियौ जे स्कूल में जे कोइ मास्टर अबै है हँ, हँ। तऽ सब गोरा जाके नाम लिखबै छी कि नहि लिखबै छी ताहि दुआरे कहै छै अरे धर्मा का खुलल कुलिया गे शिशिया नाम लिखावा लेना धर्मा के खुलल शिशिया नाम लिखावा लेना। धर्मा का खुलल स्कूलिया गे शिशिया नाम लिखावा लेना धर्मा के खुलल स्कूलिया है शिशिया नाम लिखवा लेना। सब गोरा पहिले नाम लिखबही आ काल्हि खुमा फेर जे छै चर्चा करै छियै हाँ, पढ़ा अइबी ने फलगना वाली घर है बुझलै हेतै। जमिया गोरा आबि जाइ छी हँ सब गोरा ओहिमे गुरु बहन सबके सबके कहियही सब गोरा बेसी झूठ भऽ कऽ आयौ हँ हँ ये ले हम जाइ छियौ अखनी होतै हे गुरु बहन अहाँ तऽ चलि जाइ छी तऽ नहि निमन लगै छै आब की कहै छै अहाँ रहै छियै ने तऽ एक दूटा भजन दै छियै ने नीक नीक बड़ी नीक बड़ निमन लगै छै हम बड़ निमन गबै छी रौ चल बौआ नहि ने जो है कनिया जाने कनि चाय बना दिह सबके दऽ दह एक कप के चाय अच्छा ले सब गोरा गोर लगे जाइ जो आइ आइ के अच्छा, चर्चा खत्म कर अच्छा जा जा कनिया बढ़िया से चाय बनाब चाय पी कऽ जाउ